ये पान खाइ जेबै यै देखऽ बन्दीमे घरे घरे घुमि घुमि कऽ पान बेचै छी दोकान छलैए से मर्दाबा आर खोलऽ नहि दै हइ दस गोरा मर्दाबा आबि कऽ बतियाइ लगै फलाँ घरमे ई भेलै तऽ फलाँ नेताके एना भेलै फलाँ दोकानमे आगि लगलै तऽ बजर गिरलै बतियाइत बतियाइत हमरा पूरा लॉकडाउनमे दोकान बन्द करा देलक आब अहिना घुमि घुमि कऽ ओतबे पान रहि गेल हे टोलामे बेच लै छियै आ तब जेबै पाने खा कऽ तऽ गुजर करऽ पड़ै हइ आ बन्दी तऽ सब लागी है ना आँय सब लागी बन्दी है सब गोरा जी अपन अपन काम धाम करै है आ तब जे है से दिक्कत करै जाइ है खाली पान वाला लागी या पान ले जा जाब ये पान वाला आँय पान बनबै छा हाँ पान बनबै छलू ना कते रुपए दै छा देख तीन चारि रेटके दोकान पर जैता तऽ बहुते नीमन होइते हाँ जते उठे तते देख पान कचून सुपारी लेबह तऽ 15 रुपया लगतो हाँ इलायची दऽ कऽ बनबेबह तऽ 30 रुपया लगतो आ लौंग दऽ कऽ बनेबह तऽ 20 रुपया लगतो आ ई सब नहि दै छा हूँ आ ई सब ओ सब में पड़ै है कि कथ है चून है जर्दा है बनावा ना वाली मन का पा कते रुपया वाला कते रुपया वाला बनबै छौ वाह, कान में ठेकी पड़ल हो रे हैं बोंग बहरे जमाय गाय के ला पड़ै जा हमर गाय आशीर्वाद होई कते रुपया वाला लेबे कह जल्दी से बनावा 20 रुपया वाला 20 रुपया वाला हाँ ढौआ ले ले ला देबो ना बना ढौआ ले ले आना देबो ना तू बनावा ना अरे तोरा हन मर्दबा के हम देखै छियै ढील लिख सुरर लेने छियै पान बना कऽ खा लेतौ आ तब जे नहीं बनावा ढौआ नहीं नहीं बनतौ जो हाँ तो जा तऽ जाइते छियै तोरा घरे कथी करै अबै छी तो जा रे काट के रुकला तऽ नहि भेजा पान लागी ओते धमकी बाजारसँ लबै छै गाछसँ लबै छै यहिया बाबर पान है आ पान लोक खाइ है बन्दीमे घर बैठल पान कंठके गरमबै है बिख मारै है रे पान खाय सैया हमार हो पान खाय स पान खिलाबी पान खाय सैया हमार हो मखमली कुर्ता पर छीट लाले लाल आय हाय मखमल के कुरता आ मखमल के जाके पान पान लेबह बौआ पान हाँ केना दै छियै पान तीन चारि रेट के बिकाय कोन कोन पान है देख लौंग इलायची दऽ कऽ 30 रुपये बेचै छियै आ कथा चूना सुपारी दै छै तऽ 15 रुपये दै छै 30 रुपये लौंग इलायची दऽ कऽ हाँ बड़ महगा है अखनी बंदी में नहीं टपा दी है ना पान है बढ़िया हाँ बेटा के पान के पत्ता तऽ सोना जकाँ लगै है देखै छा देखै छा दू गो पत्ता से ककरो मुंह पोछबै तऽ मुंह पोछा हाँ लगाओ एगो लेबै हाँ, ले उधारिए लेब अभी अच्छा एना करू ने लगवला तऽ लगा दै छी आ उधारी बंदी में पेट नहि भरै तऽ ठीके बटुआ बिसरि गेली घरे लऽ कऽ अबै छी हो तऽ जाउ ने ढौआ लगाउ ने महि जा बैसल छी दूरा ठीक पर है ठीक है हाँ लगा के राखू आ यानी से घुमि के आयब तब आयब ने दूरा पर अहीं घरे आयब ने तऽ अहीं आयब तऽ अहीं आयब लगा लऽ के जायब राखू अबै छी हाँ होत पान खाय सैया हमार हो मुँह घुसैया मुँह टेरी मिलाय कहीं के यदि आगे कनिया मनिया बजबै अगे जे कनिया कतौ पान खाय भऽ सकै आदत सबके होइ है ककरो बीड़ीके अमल ककरो तमाकूके अमल ककरो सिगरेटके अमल कनियाके कहीं पान खायके मन होइत होतै यदि आगे हुलकी मारै है कनिया पान खाए सैया हमार है कथी कहै छै कहलिए आउ न कनि अंदर आउ पान खेबह आउ न हँ मंगनी नहि जाइ छै कैला मर्द बाप डर लगै छौ ये देख ले त ये हमर ससुर आबि जाउ ककरो कमाइ थोड़बे खाइ छियै चुप न आउ न आँय और अपने मुने पर तम कमाइ खाइ छियै आ ये ओहि लए कैला डेरे एतै बा केहन केहन नव कनिया आर पान जर्दा तमाकू खाइ क्या माय के अहाँ के हमर ससुर के नहीं बुझल है हमर ससुर पिंगल है दे दैया। पूरा पूरी टिंगल मार देते है बैसु आ अपन बहु जे तमाकू खाइ है तऽ नहि याद पड़ै बैसु न तोहर बुढ़िया तऽ तमाकू खाइ छौ उ खाए है खाए बूढ़ भऽ गेल हम तऽ अभी पुतहु छी न टंगरी चीर देते हमरा तऽ की होतै पुतहु छही तऽ आ पुतहु छही तऽ पुतहु नहि खाइ छै लोक के नहि ने टा से सिखबही ने गे माय ई लोटा के लेने चली छी जाके पान के धोबऽ पड़ै है कते मर्दबा आर बड़ बिखना रहै बोलू पान के फेन सब धोते चलते डाँड़ में बान्हि दै छी लोटा लगाउ न लगाउ न हे कनि निमन से लगाउ गे माय गे माय कते महीना भऽ गेलै पान पान नहि खेली। नैहरा में जे छलियै हाँ। तऽ बाप रे, एहन एको दिन नहि बीते छलै जे रात में हम पान नहि खाइ छलियै। हमर बाबू हाँ। चौक से आनि दै छलै मिठ्ठा पान। मीठा पान? हाँ तऽ। गधैया गधैया। जर्दा नहि खाइ छी, चक्कर अबै है। जर्दा कैला नहि खाइ छै गे? नहि केहन निमन केहन मर्दबा आरो फोंकैत रहै है। तऽ हम मौगी छी ना। आ लॉकडाउन में कोई नहीं बुझी, मर्दबा के घर में सुता दिया ही। हाँ। आ बाहर निकल के जर्दा फेंक ली। गे माय गे, हमरा ओने मीठा पान बड़ निमन, बड़ चिकन। मीठा खेबो तऽ एना कर ना, घर से कनिका चीनी ला, चीनी धऽ के मीठा अखन तक कतऽ के बंदी में नहीं दै है, कुछो नहीं दै है। कैला नहि? अगर लौंग इलायची रखने छियै आर कुछ रे, पहिले दाम काम कर ना कि केना हाँ कोन तऽ जे नहि तेने दऽ दे एगो, जल्दी बुढ़बा चलि अतै। बुढ़वा के बजरे गिरा देबी। सुन ना, ई बड़ बड़का बड़का ई छोटका पत्ता ने, हाँ। छोटका पत्ता ने जे कथ सुपारी दै छियै तऽ 15 रुपैए लै छियै। हम्म। हाँ, आ ई बड़का पत्ता में दै छियै कथ सुपारी इलायची लौंग धऽ कऽ जे बनबै छियै तऽ 30 रुपैए दै छियै। गे माय गे, हमरा नैहरा में तऽ 10 रुपया में दैया। तहिया लॉकडाउन रहै, अखनी कथी देखै छी? तहिया लॉकडाउन हो कि अभी लॉकडाउन तऽ है? से दिमाग में लगा ना, उनटा पुनटा भऽ जाय, विद्वान होबे तऽ सुलटा लेबे ना। तऽ दियौ ने, एना करू ने, बड़के में 20 रुपया दऽ दै छी। 20 रुपया में नहि करबै। जे 20 रुपया में नहि होतै। कनिया बहुरिया छै, हाँ। हम उतनो नहि करबै अहाँ। तऽ कनिया बहुरिया छै तऽ भले ही कह, एक दिन काज राज कऽ देबै। एना करू ने अहाँ भले, हाँ। कथी? आइ आइ खा लै छी, हाँ, अहाँ अपन फोन नंबर दऽ देब हमरा, हाँ। हाँ। कहियो जे हमरा खायके मन करतै तऽ बुढ़बा आओर कहूँ बाद गेल रहतै ने तऽ अहाँके फोन कऽ लेब, अहाँ चलि आयब। तऽ ढौआ हमरा पहिले दऽ दिअ, नहि देबै ढौआ तऽ केना हम आबो? गे माय गे, खेबै तब ने देबै। आ 17 ठाम जबै हम तऽ कथी तू हमरा कखनो फोन करबै तऽ हम गहिकी छोड़ि कऽ आबि जायब मंगनी में? से नहि, मतलब टाइम मिला के। हाँ, तऽ पहिले बात हाँ, तऽ कर। ई वाला 20 दियौ रुपया ने, हम 20 20 रुपया में नहि देबै, बड़े घाटा लगैए, 25 में देबू। 25? कहलक पान खाइ है, 25 रुपया खर्चा है तऽ मुँह लाले लाल भऽ जेतै, आ घरवाला कतबो एसनो पाउडर आनि देबो तऽ मुँह रहतौ उज्जर। मुँह नहि लाल करके, नहि तऽ बुझि जेतै घर। हमरे बना एहन ना, बना ना, दोकान है जे मुँह हे। लोकके लाल भऽ जाइ। हे सुन ना, प्रेम से बनाए, प्रेम से। तऽ हाँ। कथी है, पान पत्ता में चुम्मा लऽ कऽ बना दिअ? गे माय गे, हम ओना थोड़ी कहली। तऽ प्रेम ओहने होइ छै ना। हमरा हमरा घर पाछा में छोरा छौरी कहै छलै बालू प्रेम करै है। गदैया गदैया के की कहियौ, कनिया बहुरिया छै ताहि पर कहि दै छियै, तू तऽ बहरा नहि जाइ छै। गे माय गे, दाइ चलि एलै। गदैया गे गे, बुढ़िया कहिया एली? पान खेबिहे? पान खेबिहे? हैं? पान खेबिहे? दाइ जाउ ने, ओतऽ है, ओतऽ ओतऽ जाउ जाउ जाउ, कैला ओकरा सुति रहू। घरे बैठबै है, ओ ससुर के कहि देतू। गदैया। ग पान खेबही बुढ़िया? पान? हाँ, पान छै, पान बेचऽ ला आयल छै, पान बेचऽ ला आयल छै, एकर ससुर घरे नहि है। हमरा दिया नहि कहब। तऽ पान जे बेचै छै हाँ। तऽ हमरा तऽ कहे दाँतो नहि एते हन, हम कहे दूर हाँ दाइ, दाँत नहि। जीह के लऽ कऽ लोक खाइ है तऽ दाँत के कोन मेल? दाइ जाउ, कनि आराम करू, हम कनि बतियाइ छी। बुढ़िया बड़ लपस्सा बाली, बड़ लपस्सा। नीक से दाइ जाउ। देखै छियै पानी पड़ल है, जोना दिन आइते। बना देलहुँ, बड़का पत्ता वाला बना। तऽ कहि दै छियै हम 25 25 रुपया, मने 30 हे रुपया कहलियै। जल्दी, कोनो पिंगला चलि एतै तो। पिंगला एक चलि तऽ अतै। कते दिन बाद मिलल है, गे माय गे। पिंगला चलि अतै तऽ कथी भऽ जेतै, ककरा कथी बिगड़ बड़का वाला कहने छलै, कते छोट बना दै छै। ये केहन बड़का के बो बनै छै गे, देखी तऽ, बड़का नहि तऽ कथी छोटका है? ल ल, जल्दी बनाबे जल्दी। ई खेत गेल है दुनू बाप बेटा, कहूँ चलि एतै तऽ हमरा खैर नहि। कथौ तऽ बेसी नहि धरी। बेसी नहि दे, हम कोनो नव अथी छै गे, दोकान छलैया आ दोकानमे सबटा काम धाम करै छलियै, आ दोकान पानके दोकान बड़ चलै छलैया। आ ई लॉकडाउन जे भऽ गेलैया बन्दी, दोकान पर 4 गो मर्दाबा आबि जाइ छलैया, बतियाइ लगै छलैया, खैतौ 10 रुपया के पान आ 4 गो छौड़ा संगे बतियाइत रहै छलै। हँ। पुलिस डेंगी अबैत होतै। हाँ, तऽ पुलिसे चलते बन्द कऽ देलियै। नहि तऽ सेहे तऽ हम तऽ आइ तक देखबे नहि कैली कि घरे घरे आके कुछो करै से। हाँ, तऽ ताहि पर कहलियै जे सब गोरा कथी करै है तऽ घरे कहलियै, घरे आके लौंग कोई नहीं इलायची बेचे। दिअ। हाँ, दियौ ना, दियौ ना। लौंग। घरे घरे आके जे पान बेचतै हाँ। आ पुलिस के जे बुझ बुझल हेतै तऽ बड़े मार मारतै, घरे में ढुक के मारतै। हाँ, तऽ के हमरा जे बेचतै तकरा। गदे अगर हम कोनो कथ थोड़बे तऽ लोकके देहमे सटियाइ जाइ छै, अपने मौगी आर सटियाइ अबै है तऽ हम कथी करियै? तऽ पुलिसबा मारतै तऽ कहबै जो मौगी के पकड़ के लऽ। तऽ पुलिस थोड़ी बुझतै कि उ सटियाइ अभी, पुलिस तऽ ई बुझतै कि अहाँ मर्दवा छी तऽ अहीं सटियाबऽ अबै छी। धरला। एकरा तऽ बढ़िया से अथियो नहि लगाओ। पानी दोकान वाला छी कि अहाँ चप्पल दोकान वाला छी यौ? जवा बजै छै, बड़ चौधरी छै, ला जल्दी से हमरा दौ। जाइ की डौबा, ला ना, बड़ निमन तऽ बनेबे करै छियै, कनियो निमन होतौ, ला। देखू ना। आय। हम्म। ला ना, ला ना, जल्दी से जाइ छी दोकान। देख जे बड़ छोट करै छी जे पुलिसवा औतै तऽ चट सनी झोरा में धऽ ली। आ कब हैं? चल जा। कैला? चल जा तू, चल जा। कैला? पाइ के देतै? अबे हमर ससुर हमर ई एते ना। हैं? तो डेंगिया तो चल जा। डेंगिया तऽ ओकरा तऽ कुत्ता के मांस खियाबै गए। हमरा नहि चिन्हलकै या लडुआ एहन ओहन आदमी है, मार लोटा से हम लोल सरका देबै। अभी तू चुपचाप चल जा, आ नहीं तो लोग सबके बजाबे ना तो पान लोक वाला के? पान वाला बन चल जाए। ना, हम ई कहै छियै हमरा से जर्दा तमाकू बीड़ी सिगरेट सब ई कनिया पीलकै या अपने ससुर कोना थुरि मानतौ? थुरि कऽ मार। कोन नहीं मानतो? जो ना या अबै पिंगला तऽ कहै छी। मोबाइल मो दाई के मोबाइल ला के पुलिस के फोन कर दियो। ये पुलिस के, पुलिस हमरा कथी कर? पुलिस हमरा कोहिना करै छियै? मंगनियो चारि गो के पान खा लैया हैं। बोल। तब बजतै कहाँ नहि, चुपचाप ढोबा ला एता। बोल पिंगला, हमर ससुर है हमर ई है पुलिस के बड़ा के लेतो तो पौन सरकार देतो। हमरा? हम्म। जे तोरा नहि सरकतौ तऽ बेटी पुतोह भऽ के तमाकू कथी कथी सब जर्दा तर्दा धऽ के खेली। हम कह देब हमर ससुर के गांव के आदमी के कि जबरदस्ती पान वाला भीतरी घुस के आ मुंह में धर के देखो ना तू। सेवा। हमर बात सब पते तो तोरा गदया, के गदया। चिन्हबे नहीं करी है। गे केहन सत खेलिया है गे, गे जेहने के बेटी तेहने है लोंगिया मिरचाइ। उनटे बजा के पान खा लेलकै या आ पान जहिना खेले है तहिना तोरा पेट में अनरस होत। तो कह। अनरस बेमार। तू भगवान छे, तू भगवान छे तो हमहू डॉक्टर छियो। हैं, तऽ तोरा से हम चलाक नहि छियौ लोटा। हम्म। फोन नंबर दही ना, फेर फोन करो, खाए के मन होतो तो। आँय? फोन नंबर दही, फोन नंबर। फोन नंबर खोला दिअ। खाए के मन होतो तो फोन करबो ना। औआ ले, तू छे चलाक कि हम छी चलाक से पहिले कह। 25 रुपया के पान खेले है आ 40 रुपया के लोटा लऽ कऽ भगै छी। जो।